हमर सरोजनी की हम तरुआ तरबै ना कि खेतै सर हमर सरोजनी की हम तरुआ तरबै ना। बाप रे। ये हाँ, जल्दी हाँ। से नहीं तरुआ तरियौ ना, हमर भैया भौजी आबिते हेतै। ये चूल्हा में घुसि जाइए। आँय, धीरे धीरे तऽ तैरे रहलियै हन का। आँय, हम मसाला खूब हलम हल्का पीस लै छियै। एकटा चूल्हा बढ़िआँ लगल से नीक कते से देर के सब्जी बाद बनल। लहरल हन का। अहाँ खाली मसाला पीसू हलम हल कऽ कऽ, बुझलियै? तरुआ तरे के बाद जे है हम जे है तरकारी तुरते चढ़ा दै छियै का, तुरंत तरकारी चढ़ा दै छियै। बाप रे, हमर जे है सरोजनी मैं गे बाबू, अरे तोली बनी बाबू, तलवा तोले जागो की बात है? तरुआ तरियै नहि। अरे की हो, बड़ा कुछ है, अरे बड़ खुश देखै छियै तोला सब के। मैं गे की बात है गे? गाना सब गाबि रहल चलो बाबू। रे बौआ। ओतऽ तक आवाज जाइ छलै। पता है की बात है? की? आइ तोहर मामा मामी आबि रहल छौ। मामा मामी आबि रहल छै? हाँ। अरे तोली बनी चे किया हो, चे किया आय? से की है? हाँ। अरे ओकरा गांव में जे है हाँ। छुतका भऽ गेलै हन, तऽ एहि बेर छठि दिवाली ओ सब नहि मनेतै अपना गांव में। अच्छा। कहलकै एतै पर मनेबै। ओ। ताहि दुआरे तोर मामो अबै हो आ मामियो अबै हो। से बात है। ओकरे दुआरे तरुआ तैर रहलियै हन। अरे तरीके तो तो बड़ा मजा आते रे में आना है, बड़ मजा आते। पता ए, है। छठ में आ दिवाली दिन तो आ, बाप रे बाप, मामी चाहते पटाखा फोड़े मजा आबि जेते। हाँ। अखने फोड़ ले, अखने फटक्का। दिवाली एतै तब ने फोड़बिही। दिवाली दिन फोड़बे करबै, मामी चाहते मामा चाहते। फोड़ी है। हाँ, बम पटाखा, आलू पटाखा, आलू बम नहीं होया छे वाला, मामी के हम लहंगा तोल में हम फोड़ देबै। हाँ। बम नहीं फोड़े के, वैसे आदमी घायल भ जाय है। खाली छुरछुरी छोड़िया पता है? बीड़ी फटका छुतका जे हो जाए है हाँ। तऽ पबनी तिहार घर में नहीं होई है। ओ। किया तऽ छुए के नहीं रहे है, ताहि दुआरे मामी एतऽ अबै छै। हम मामी के ठेकुआ उकुआ हर चीज हमही बना देबै। अच्छा, छे बात है। हाँ, सब कुछ ओरिया पोरिया ये तो देबै। जल्दी जब तक जब जानी ने के ये कखे ने ते गे मामा मामी के हमरा बड़ा मन को। फेर लबा लबा नहीं कर, माँ मामी खेतो तकर बाद तू खैहा कर। अखनी तोरे दे हमरा तरुआ। अरे बाबू, कखे ने ते हो, हमरा देखे के बड़ा मन कलैया। हां। रे आबिते हेतै ना। अपना आब वहाँ टाइम से से गाड़ी एतै ने रे, पकड़लकै अपना या टाइम से तऽ। नहीं एतै। ओ जे बात है, ये तलुआ के बैठब त बैठ के हम मामी जाते ए। आहाहाहा। देखै छियै ले बा- कते ले बा- लाल का हम तरुआ तैर रहलियै हन, कते लाल का। ओ जल्दी चला, जल्दी चला। रे बौआ, कथी बनबै छी? अरे तिलकी। बाबू। हँ। तरुआ तोड़ै छै, तरुआ। कथी के खुशी पर तरुआ तोड़ै छी? खुशी में हमर जे सरोजनी आ सार आ रहले है तै पर उ हाँ। ओकरे खातिर तरुआ तैर ओ रहलियै हन। ओकरा खुशी में आबि हाँ रहल बा। हाँ। तऽ हमरो दूगो खिया दे ने। ओह बाबू, तोरा नहीं पचे है तरुआ, तू नहीं खायल कर। डॉक्टर मना केना है जे तेलपक चीज तोरा नहीं खाए के है। जखने नहीं मानल जाइ छै, जी लग पचा दै छै। नहीं। जी से पानि गिर जाइ छै। हाँ, ओने के बुलबा के पानि गिर जाइ छै। हाँ। बड़का अथी बने। हँ, गाछ उएह ने से दऽ दे ने बौआ। जखने तरुआ या कुछ छना है तो तोर जीभ लुब लुब कहत रहे के सपना और नहीं। ले आइ। फेंक। नहीं ना दी रे। एके गो खराब दै भ जाइ है बुढ़वा के। एके गो देलियै ताहि दुआरे। बुझा। आजा। ये आब नहि ने अहाँ खेबा? लगाइयौ ना। आल के टेस्ट छै बौआ। आब नहि ने खेबाक तऽ नहि। एगो से ज्यादा नहीं भेटत। हाँ। जल्दी केना ने हो, हम कहलियै एगो आ खाली ना सब तू ही। ये अहाँ उठू, हम छानि दै छी तरुआ, हाथ उठू। नहीं नहीं, हमरा अपने से छाने दिया। कनिया, एगो और दऽ दिअ ने कनिया। आरो लेथिन। हँ, दऽ दिअ ने कनिया। अखन जा कहलक हम नहि लेबै, एगो के बेसी नहि लेब। मैं टेस्टी बुझाइ छै क्या बौआ? टेस्टी बुझाइ छुआ आर पाइप पाइप के खाइ जा तू। हाँ, तब पचे हेबे नहीं। दऽ दे, दऽ दे कनिया एगो। टेस्टी है आ सुनगर है। दे, एगो दैयौ। ओह। हटा। रे नहीं ना दी रे। अला ले जा, जा खा कर। बात कर हमरा। ई बुलबा के एकटा लीवर नहीं ठीक है। हाँ? आ तै पर तरुआ तेल पर खाय में ते तेज रहैया। उठा उठा के दी ना यारो, उठा उठा के दी। ये, की अहाँ करबा? ओनी बैठू, हम छानि दै छी अपना। छानू ना, छानू ना। छा- बुझियौ अखन तक हम जे सरोजनी आ सार नहि एलै हन आ कहलकै जे अबै छै हम सबेरे। कनिया, एगो और दऽ दिअ कनि। अभी ये तऽ हिनका दे दियनि हन। रे बौआ, टेस्टी बुझाइ छै तें। बुलबा नहि तऽ तोरा फेर फेर एगो गानि दऽ दे। बहै लगता तऽ फेर के थमा? एके गो और दऽ दे ने बौआ। गे माय गे, गे दी। दी एगो और दैये दी हटा। जखन से तरुआ छनाइ जाय जाहि दिन बाबूजी खाइ लए। जखन काल्हि बहतै ने तखन हम देखा ओ बाबू। हँ। बाप रे बाप। जा जा यार। बच्चो से आले भऽ गेलै हमर बाबू, बच्चो से आले भऽ गेलै। बाबू एक बात अखन तक समझ में नहीं आयल। की कहै छै? कखन से कहै छै मामा मामी एते, मामा मामी एते, लेकिन अखन तक नहीं मामा मामी एले हो, नहीं जान कहाँ ले गेले छे, नहीं जान। डार्लिंग। हाँ। बोले कि कहाँ लेकर जा रहे हैं? अरे अपनी बहन के यहाँ ले जा रहे हैं, अपनी बहनों के यहाँ ले जा रहे हैं। अच्छा। हाँ। बोले कि वहाँ एसी वगैरह लगा है कि नहीं? अरे सब कुछ होगा, और नहीं होगा तो क्या होगा, गांव घर में थोड़ी एसी रहता है। पता है डार्लिंग? हाँ। अपने गांव में छुटका हो गया ना, एक बगले में दादाजी डेट कर गया। हाँ। तो हम लोग को छुटका हो गया तो छुटका में दिवाली छठ होगा नहीं, इसीलिए यहीं पे जो है अपनी दीदी यहाँ दिवाली छठ मनाएंगे। उसके बाद जब छठ खत्म होगा, छुटका खत्म होगा, उसके बाद घर जाएंगे। तब तक डार्लिंग। हाँ। आपको पता है ना मैं नलका का पानी नहीं पीती हूँ, मुझे तो बिस्लरी का पानी ही अच्छा लगता है। अरे कोई बात नहीं, वहाँ पर सारा व्यवस्था हो और जाएगा। खाना में तो आपको पता ही है, मटन चिकन यही सब मैं खाती हूँ, और इधर उधर का खाना मैं खाती नहीं हूँ। अरे दीदी को बोल करके सारा व्यवस्था करवा देंगे, उसकी टेंशन तुम क्यों लेती हो? तो देख लीजिए आप पर ये सब चीज, नहीं तो आप नहीं दीजिएगा लाकर तो मैं भूखी रह जाऊंगी। और उसका टेंशन मत लो, चलो वैसे भी लेट हो चुका है इतना है, ऑटो वाला वहीं पे उतार दिया, कैसे कैसे करके पैदल जा रहे हैं, चलो थोड़ा और दूर जाना है। आप बोल दिए इसलिए मैं पैदल जा रही हूँ, मैं तो देखते हो मैं तो ऑटो के बगैर जाती नहीं हूँ। अरे क्या करोगी, चलो थोड़ा दिक्कत सिक्कत काट करके चलो, थोड़ा जाना है दूर, जल्दी चलो। चलिए ठीक है। बाप बाप के तो झाड़ा फिर से लेके तरुआ खालूर से पेट हराई है। अपना अब बैसले जखन कोई नहीं है। आब कनि हौला भेल, नहीं तऽ धोतिए में हमरा भऽ जेतै सौंसे। दाइ हमर भौजाइ। अरे तुरी के हमर पुतोहु आबि रहल छै, अरे तुरी के भागऽ दे हमरा। पानी उनी ला कऽ धो दै छियै, अतै तब ने गोर हाथ धो देतै। गे my गे my, ये के पूरा घर दुआर में छेड़ छाड़ देलकै। गे दैया गे दैया, ये कहाँ गेल? बाप रे बाप, पूरा घर में छेड़ देने है। ई के आयल छलै के घर में छेड़ छाड़ के इकट्ठा कऽ देलकै। गे दाइ गे दाइ, बाप रे बाप, महका देलकै घर अंगना के। कोन जलमलहा खपी के बेटा बेटी आयल छला का आय, ओकरा बजर खसा कोर फुटल। चुना लाल छै रे, चुना लाल, बाप रे बाप, घर अंगना में है के घिना देने है। आ ई बजर खसुआ सब घर में घुसल है। बाबू हो। हाँ बउआ। हम बढ़िया छे जाते छिया ना? हाँ रे, बढ़िया से जोते छे। कहलिया ई हमरा 10 गो रुपया दिय, कुलकुला के हम देबौ देबौ। हाँ। देबौ। चुना लाल रे। तनी बढ़िया जगह देख खून करे पहिले। सब बजर खसुआ सब तू सब घर में घुसल छी आ पूरा अंगना में केने के हग मुता घिना देलकै या। हग मुत के घिना देलकै। बाप रे, पूरा घर तो हियां से वाले दूर वाले छेड़ छाड़ के अरे इकट्ठा तोरी कर बहन। देने है। बाबू क्या है देलकै? बाप रे, हमर भाई भौजाइ होतै त की कहतै जे के काहे? हग मुत के घिना देने। देखी त ई जरे देखी त अहिले तोली बहिनी। बाप रे बाई, हैया हो बाबू, बाप घर रे से बाहर बाप। तक हगने है पूरा। देखियौ त। ए बाप ले, ई के हगलकै हौ? ओकरा चमड़ा काटी के पेट में धोय अबै जे हमरा घर में आके हगल के धोथिया सब, ओकरा कोर फुट जतै, केकरा घर में आगे बाबा बाबा सिर धो उखड़ लेने छलै? जतै। केकरा ओकरा अथी भऽ हेजा गेल छलै? फैल रे जेतै। बौआ, की भेल रे? की भेल? ककरा गारि दै छी? ओकरा लकवा मार जतै। अरे घर झाड़ में। के फूल के तकरा गारि पड़ै जो छै। हाथ देलक तोरा हमरा देखाइ नहि दे। ई हमरे बुते भऽ गेलै झाड़। अरे तोरी में ई तरुआ खेले से पेट हरा दे के ताबे गेलिए गेलिए। ए भगवान, बुझियौ। हिनको तरुआ नहि बुझियौ। बचै है तऽ कैला खा लै छथिन हैं? तकरे तो मना के छलियै। के गेल हुआ? हां। गदल गदल खा लेलकै आ जाके छोड़े ओहि घर छै एहि गेट तक। ताबे जाइ छलै दै छलै, रास्ते में भऽ गेलै। हट! नहीं पहुंचा त कथी ला खाइ पूरा जा? घर के घिना के छोड़ देलकै। तोरा घर तऽ तेल से पक लऽ कऽ मना बाहर केने हन डॉक्टर साहब, से तेल पक किया खाइ जा? से तऽ मना केने छलै, मानल नहि जाइ छलै। अब अकला के पोछते पोछ, हमर मामा मामी आबै है कनाइ पोछ। हमरा तऽ नहि तऽ बौआ पोछै। कहतै तऽ की कहतै जे घर अंगना में हग मुँह घिना देने है। ताहि दुआरे कहै छी अबे से पहिले धाँइ से के सफाई कऽ दियौ। हाँ। तऽ की कहत अहाँके भाई भौजाइ? हम साफ कऽ दिअ? हम हमरा से नहि होइवला। अहाँके बाप होबै तऽ अहाँ करियौ हगनी मुतनी, हमरा से नहि। अहाँके जा, जा, जमाना जा, तक जा। हमरा से नहि होइवला। यै हाँ। सही बात कही, हमरो बुते नहि है। हमहूँ भागै छी। हँ। रे बौआ तू दुनू बौआ कनि कऽ दिने साफ कनि नहि नहि है। रे कन तू झाड़ू मार पानी छीट दै छियै ए हमरा तऽ महकैया बहुते अपन कलाक तू अपन ये नहीं कराबा तू ये नहीं कराबा तू हैं ओना के तोरा मना के तरुआ नहीं खा पे खराब हो जेतक हैं अच्छा रुका त हेक देलक हमरा साफ करे पड़तै तऽ की करबी बौआ की करबी आ अखनी जे हमर सारा सोही चले त की कहतै का जे तऽ घरे गिनाइए जेतै जा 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 बिना पैसा को का गाय धोलक हो नहि बुझा बुझा गायरो धोल के चौकी तो घुसिया छलै बुढ़बा की करो की ने से नहीं जाए आओ darling darling oh shit darling कितना कचरा है देखिए तो पूरा पानी लगा हुआ है अरे आप क्या पहले नहीं करोगी बताते मौसम को कोई रोक सकता है अचानक देखो कितना धूप था अब बारिश हो गया चलो अंदर चलो ओ my God कहाँ लाकर मुझे फंसा दिए हो ओह, अरे चली में मामा मामी चले ले भाई साला साहेब गोर लगै छियै खूब खुश रह सरोजनी जी बड़े कुर्सी ला कुर्सी ला सरोजनी जी गोर लगै छी खुशी रहो खुशी रहो नमस्कार ला ला कुर्सी ला कुर्सी ला कुर्सी ला मामा छा ओ मामा हाँ, अरे भगना। चली के की हाल भेगना ए बलिया हो आ भौजी बैठो आप मामी के लेना हमरा की लै चलै छै छियै। नीक रह नीक ए रह मामी ए अरे चल अरे ये कैसा बंदर सा बच्चा है अरे भेगना सरोजनी लगतै जी बंदर के बच्चा ने हमर बच्चा है ऊ हमर बेटा चुना लाल मुझे क्या पता आपका बच्चा है कि बैठो, किसका बच्चा बैठो, है बैठो, भौजी आओ बैठो, आओ बैठो। जब अरे पानी इसको तो पोंछ दीजिए कितना गंदा है कुर्सी ए हैया हैया लिया हाँ खाली खाली हमहूँ भेलै पोछि दै छियै। बैठ हमहूँ पोछि दै छियै गंजी लऽ बैठ चला सब बैठ बैठ मामा my God मेरा सिर दुख रहा है मामा। हाँ ए चुनलिया हम चला गाँव में छुटका भऽ गेल की कहै छै एकर दादा छलै बगले के हाँ से मरि गेलै दियादे में लगतै अच्छा छठ दिवाली होतै नहि हाँ। तऽ ओहि दुआरे कहलियै जाइ छियै एते पर दिवाली छठ मना के ए बढ़िया रहते एतऽ लबाक छै तऽ दिवाली में तब तऽ बहुते पटाखा पोलबे चला था हाँ, हाँ। कोनो बात नहीं दिवालियो मनाओ छठो देखो, पानी मनाओ पी ले ना, तऽ दू है चारि ना, बेर पियास सामा लागल। चकेवा से है तऽ साथी एतै होतै का हाँ मामी पानी पीते कहाँ से पानी लाई हो ए चापा कल के पानी है अपने कॉल के है इसीलिए तो सरोजनी जी। बदबू आ रहा है पानी में जा, जा, ऐसा जा, पानी जा, हम जा। पीते हैं अरे हम बिसलारी का पानी पीते हैं बेवकूफ औरत कहीं की तो जीवनी बिचलाली का पानी डार्लिंग क्या करोगी गांव घर में बिसलेरी नहीं मिलता है चापाकल का पानी ही मिलता है तो यही पी लो ना हाँ तो आपको समझाई थी ना कि मेरे लिए सारा व्यवस्था करके रखिएगा तो क्यों नहीं किए ओ, भौजी हियाँ बेसलरी के पानी नहीं पिए चापा कल में दू तीन हंडिल चला देबे ना तो एकदम ठंडा में ठंडा हाँ, पानी निकले ताजा पानी आ उहे निकलै है। पानी हम सब पिए छियै बड़ा नीक अरे लगै अच्छा मुझे कोई नहीं बात अच्छा नहीं लगता है। पीते रख दही ना डार्लिंग हाँ। बोले कि गिफ्ट लेकर क्या घूम रहे हैं दे दीजिए ना जिनके लिए लाए हैं। अले उ गिफ्ट की देबै अरे हमरा बाप रे, एगो सब चुपा ये- वाला गिफ्ट दऽ दिया ऐ, कैसा बच्चा है तमीज नाम का चीज नहीं है बताइए तो आज तक मेरे पति ने नहीं चुमा लिया है और भांजा होकर मेरा चुमा ले लिया है अरे क्या हुआ सरोजनी जी क्या हुआ अरे आप तो चुप ही रहिए बच्चे को संस्कार नहीं देते हैं की कैसे संस्कार देते हैं बच्चे को एगो मामी के चुमे लऽ लेलियै तऽ किया एना बाजे हो अरे के रही के रही तू हां केला मारे छियै जे रही तेर का तो आदमी करे है का चुम्मा ल लिया फिनम ल लिया अरे क्या हो गया डार्लिंग ले ले, बच्चा है अरे मैं क्या करूं बच्चा है तो बच्चा को संभाल के रखेगी उसकी माँ ना अरे यहाँ गलती कनिया भऽ के गेलै मामी। तकलीफ भऽ गेलै मन में गलती बुझलियै भऽ भौजी बैठू बच्चा तकरा है। हम हमारे बैठलै अलिया तमीज नाम का चीज ही नहीं है जेहन आदमी रहे तेहन बच्चा काज है कर कि बच्चा का झड़ है पता नहीं खाओ कहली हाली आई में मोर मिठाई है कन बुझली आ कुछ कपड़ा सब है कन सने से लऽ के आयल छलहुँ हम अच्छा रख दे अरे कैसा पकोड़ा बनाई हुई हो बनाने का तरीका नहीं आता है क्या हाँ कभी सिखाया नहीं है माँ बाप कि कैसे खाना पीना बनाया जाता है अरे हम नहीं बनेलिए अहाँ के नंदोसी सुनलक जे सारा सरोजनी अभी ना त अपने हाथे छनलखिन पकौड़ा हाँ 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 ये गरीब मामी आदमी है जो उपाय रहेगा उसी तरह से न बनाएगा खाना पीना शहर वाला बात तुम देहात में खोजोगी तो कैसे मिलेगा अरे आप तो चुप ही रहिए मुझे यहाँ नहीं रहना चलिए अपने घर आपको बताई थी ना कि मुझे हर चीज का व्यवस्था चाहिए तो आप क्यों नहीं करवा के रखे आप अरे मेरे को व्यवस्था- क्यों नहीं फोन करके बोले व्यवस्था है ना आओ ना आइए देखियो आ देखियो चौकी पर देखै छियै जाजिम सब बिछायल है आओ आओ देखियो देखै छियै आ घलो में कहबै तऽ घलो में राखने छियै सब अच्छा हाँ भौजी यही बिस्तर है हाँ। अरे ना इस पर गद्दा बिछाए हुए हैं ना कुछ ऐसे ही चादर डाल दिए हैं क्या देखियो मामी अरे my God घर कैसा है जैसे लग रहा है सुगर का खोबार नहीं होता है उस तरह का घर द्वार है ए मामी अरे है। ऐसे घर द्वार में तो मेरे कुत्ते पिल्ले रहते हैं देखियो ई ई किया बात बाजै छी अहाँ ये अरे क्या अरे रिश्तेदार के यहाँ आए हैं तो थोड़ा धीरे से बोलो ना, ये सब मजाक क्यों बना रही हो? गरीबी को क्यों मजाक बना रही हो? अरे गरीबी को मजाक नहीं बनाओ तो क्या बनाऊं? ऐसे कचरे में लाकर मुझे रख दिए हो। आपको मैं बोली थी कि मुझे ऐसो आराम चाहिए और ऐसे घर में लाकर रख दियो। देखिए तो कितना गर्मी लग रहा है, ना एसी है, ना कूलर है, ना चेयर है, ऐसे ऐसे कुर्सी पर बैठना पड़ता है। और खाना देखिए, जैसा लगता है कि गाय माल नहीं खाता है, उस तरह का खाना बना कर दिए। हाँ? अरे भौजी, जे जुड़ले पचले से महाला बना के रख लिए, एते बेइज्जती की। अरे हट, जोर ले, कैसी कैसी बात बोल रही है। और उसको देखो भड़ुआ मर्दावा को कैसे मुंह ताक रहा है। क्या फेर कर क्या कर रहे हो? तमीज से बात करू अहाँ। अरे तभी हमारे तो यहाँ भड़ुआ आपको कौन नहीं सी है जो अपने परिवार को अच्छा शांत ज्ञान रहो नहीं ना। सिखाते हैं। यौ साला सब समझाइयो। खबरदार भौजी, जे हमरा समझाइयो। घर के भरवा कहली। आपका दिमाग नहीं है, सेंस नहीं है। और दिमाग तो तेरे हाय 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 हाय। दिमाग तो तेरे ए, बहिनी ओ बाबू मारल हौ। बाप रे। हमरा माय के मारला गे, हमरा माय के मारला। अरे ओ मेरे पे चला गया, कुत्ता का अपना का बच्चा। भाग धोसिया, नहीं तो भाग हमरा घर से धोसिया। साहब यौ, लड़ाई करबै, लड़ाई करबै। भाग हमरा घर से भाग। ए देखा देखा रगड़ बात कर पड़ै रही है। छै। भगला के केहन बामी छौ? अरे ये किसका बच्चा आ गया है? आप बताइए। ये हमर ससुर है, लबर लबर नहीं बोलम ना तो कोन संस्कार है आपको? यौ साला साहब यौ, केना इनके उठा के लऽ लिए यहाँ? आँय? पूरा हमरा घर के घिना देलक। मार ले रे सार, मार ले, मार ले, मार ले, मार ले। बुढ़ा कहीं के बुढ़ा करता है। एक रति को है और मेरे को मारेगा। तो चप्पल निकाल के मारूंगी तो तोड़ दूंगी तुम्हारा। देख रहा, देख रहा, हमरा दादा के चप्पल खोल के मारता है। अब कल ये मजा है। चलो बच्चा पर आए क्या क्या कर रहे हैं? निकाला मामा, अकला भगावा। नहीं, मैं जा रही हूँ। अकला भगावा। अरे नहीं रहूंगी, कुत्ते पिल्ले के पास मुझे नहीं रहना है। हाँ। काहे इतना चिल्लाती है तुम? क्या सोच कर आए थे कि दिवाली छठ यहाँ पर मनाएंगे, और तुम तो मेरा नाक कान कटा मेरा दिवाला निकाल के रख दिए हैं, दिवाली छठ मनाते हैं। चलिए यहाँ से, मुझे नहीं रहना है। जाओ जाओ, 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 हमरा कैसे आदमी के जाओ, मेरे पे हाथ उठाते हो। कभी मैं मार डालूंगी, मार डालूंगी आपको। चलो घर पर, उसके बाद मैं तुमको दिखाता हूँ, चल। बाप रे बाप, देखलक बाबू? आँय? देखलियो सब केहन सब छौ समझली। तोर साला साहब से। कते खुशी मगन में हम जाय तरुआ छनली, खाना पीना बैली जे सासो नहीं त खात पियत, आ से आबते माता जे है घिना देलक, पूरा घर के घिना देलक। आँय? हम यहाँ तू तो बकल बकल मुंह ताकै छला। ये तो तोला की काल का करतिया? भलुआ दादा के काल के चप्पल खोल के मारबे। आ ओहन ओहन के छोड़े के चाही, छोड़े कपाल फैल दे के चाही। ये 500 से तरुआ के इज्जत के लिए, हां, कथी? इज्जत के कहाँ लिए। चले? आ महिला पर हाथ के। उठैबतियै। अगर अपन लेते ना त अपना जका मानते अपना सबके। आ जकरा के त बेइज्जती क के गेलै। हल्ला गुला का कोई चल गेलै त से बात और खत्म। गरीब छी त की होकर ओकरा लग गेल छलै हाथ फैलाबै ला जे हमरा दिअ। जा दे भने चल गेलै। बाप रे, जखन से लके नाको दम कऽ के रखने छल। चल। जाइ छौ बौआ बता। देखै दर्शक बंधु अपने सब देखलियै, आँय, केहन केहन लोक सब छै। जकरा पाइ कौड़ी भऽ जाइ तऽ बुझियौ कि जे है धरती पर पैर नहि रखै छै। रुपैआ घमंडमे चाहे कि गरीब आदमीके इंसल्ट कऽ दी, ओकरा जे है मजाक उड़ा दी। बुझियौ तऽ एहनो एहनो बात होइके चाहियो। यौ अमीर छी तऽ अहाँके तऽ होइके चाही कि जे गरीब आदमीके मदद कऽ दियौ, जे लसरल व्यक्ति छै, लसरल व्यक्ति छै, आँय, बेसहारा व्यक्ति छै, ओकरा जे मदद करबाक चाही कि ई मजाक उड़ा देबै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर सरोजिनी जी केलथि हन से अपने सब नहि करब।